जल्दी जल्दी तैयार हो, समय नहीं है हमरा पास, समझली ना? अब नौटंकी करके तैयार नहीं हो तू, समझा दे छु तोरा हम। धीरे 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 कर रहल है, हो रहल है, समय पास कर रहल है। सोचे है कि समय के कोनो मौसमे नहीं है, मौसमे नहीं है समय के। ई की कनिया, ई कथी के तैयारी हो रहल है? देखे नहीं छथिन कथी के तैयारी हो रहल है? ये दाय बाबू, तू कथी के तैयारी होइ छी? कनिया, ई कथी के तैयारी करै की छियै? पूछे छथिन? हमरा से पूछथिन ना दाय, हिनका किछु नहीं बचैतन। तऽ कनिया, हमरा तऽ पता चलतै ने, हम घर के गार्जियन छियै ने। अरे कथी के तैयारी करै छै, कम से कम हमरो तऽ जानकारी हेबाक चाही। लड़का वाला आबि रहल है, देखा सुनी होते आय। लड़का वाला आबि रहल है? हाँ। लेकिन कनिया, हमरा बेटी के घर देखी हो रहल हन आ हमरा पता हो नहीं। अरे लड़का की करे छै, कोन खानदान से छै, पढ़ल लिखल है कि नहीं लड़का, से तऽ हमरा पता हेबाक चाही ने। बौआ। हाँ बाबू। कोन आंगन छै? इएह इएह आंगन छै, इएह आंगन। कोइ छियै घरवारी? हाँ हाँ हाँ, हम्मी छियै बम्मापुर वाली। अहें छियै। हम्मी फोन करबै ले छलियै। आबत आबत, बैठल। नमस्कार। बैठल। नमस्कार। नमस्कार नमस्कार, बैसू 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 बैसू। ई जाके कात में बर्ती में कथी मुंह हमर निहारे छथिन, बर्ती कात। नमस्कार। कहलियन आबे में कोनो दिक्कत न ने भेल? ना ना, आबै मे कोनो दिक्कत नहि छै। कनिया, एम्हर एम्हर। की भेलन हिनका आब? की भेलन कि बहुत कुछ भऽ गेल हमरा। ई लड़का के देखियौ, एकर कद काठी हैं, और हमर बेटी के कद काठी। आ ई देखियौ लड़का, हमरा तऽ बुझि पड़ै है विकलांग है, एगो गोड़ टेढ़ है कन, देखै छियै? तऽ हिनका कनिया। बेटी के केहन मिलतन? आँय, एते दिन तक खोजलखिन, एको गो घर तकलखिन नि कहा, आ कतौ भी मिले छलन अरे तऽ 10 लाख मिलतै। 20 लाख रुपया ई मांगे समय छलखिन। कम छै, कनि लड़की के देखाउ ने जल्दी, हमरो ने काम छै। हाँ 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 हाँ, देखा दै छी, लड़की के देखा दै छी। कहलियन कि ई कुर्सी पर बैसथिन, हम लेके आबै छियै दाई के। यही सुसरी दाई, बुझो अहाँ किया माउस होल छियै? आँय, ई लेके चलू, चलू तऽ ई लेके जल्दी चलू। बुलाबे है लड़का वाला। पकड़ू, उठू ना, पकड़ू एकरा, प्लेट पकड़ू। कहली कि जे जे पूछत से नीक जकाँ जवाब देबै, बुझलियै? आ कोनो उल्टा पुल्टा जवाब नहि देबे के है, आ जेनते समझैली है तेनते। ठीक से चलू, ठीक से चलू। टेबुल पर एकरा राखू आ एक दिस से सबके गोर लागू। हिनका की भऽ गेलन? कुर्सी पर बैठथिन ना। इएह भेलै लड़की? हाँ, इएह छियै लड़की। आ ई के भेलै? ई लड़की के पिताजी छथिन। ई तऽ मनुआ के बैसल यऽ। तबियत खराब है ना, ताहि दुआरे। तऽ होइ छै, तबियत तऽ सबके खराब रहै छै, तऽ कनि मनि तऽ बजबाक चाही ने। सर्दी खांसी भऽ गेलै हँ, ताहि दुआरे किछु नहि बजै छथिन। सर्दी खांसी तऽ हमरो भऽ गेल छै, गला फंसल ओ यऽ। मौसमे ऐसन चलि रहल है तऽ सब घरे घरे तबियत खराब छै, बुझलियै? बौआ। हाँ बाबू। बढ़िया जेते देख ले आ पूछ पाछ ले के बढ़िया जेते जे तोरा पूछबाक छै। लड़की तऽ बहुत सुंदर है बाबू। सुंदर छै ने? हाँ, किछु बात करबाक छलै। तऽ कहली है ने, की छै? तऽ बात करबै। हैया पूछै छियै ने। एहि बीचमे लाज लागैया ने, काक ने कनि साइडमे चलतै। कनि साइड में दऽ देबै, कनि बात करते हमर बेटा। अच्छा, तऽ ओहि लए अहाँ हमरा से पूछै छी किया? दाइ, कहलहुँ कि जाउ तऽ साइडमे दुनू गोरा गप सप कऽ लेब। उठू उठू तऽ उठू। बैसू। हाँ, बैसू। जे जे पूछथिन सबटा जवाब देले जेबै, बुझलियै? आ नीक जकाँ गप कऽ लिअ। हमसब ताले साइडमे बैसै छी। के के हमरा डर लगे। बुझो, हम अहाँके दुनू बीचमे की करब? नहि नीक लागैए दुनू आदमी। सही बात, सही नीक बात। से गप अहाँ करू। रहबै तऽ हम लजा जेबै, हम किछु पूछि नहि पेबै। ठीक है, ठीक है। ताहि दुआरे अपने कनि साइड भऽ आ जेबै। नीक जकाँ गप कऽ लिअ, हम जा रहल छी। की नाम भेलै अपनेके? सुथनी। सुथनी, सुथनी कुमारी नहि? आ बाबूजीके नाम? मनसुखा। मनसुखा। हमरो नाम भेल चुनालाल। हँ, बाबूजीके नाम झुनालाल। हे हे। पढ़ाइ लिखाइ करै छियै? हाँ, 10मा तक पढ़लियै, परीक्षा नहीं दिलियै। जा देखक, बड़ी जुलुम वाला बात कहि देलियै अहाँ तऽ। आँय, 10मामे छियै आ परीक्षा 10माके नहि देलियै अहाँ? अच्छा, कोइ बात नहि, शादी विवाह केलाके बाद अहाँ 10माके परीक्षा दैए देबै अहाँ की। हमरे ओतऽ दऽ देब। हे, कहलहुँ इसकुलमे बॉयो फ्रेंड रखने छियै? नहि रखने छियै? हेतै कोनो अगल बगल वाला? नहि, लड़की के सिवा कोई नहि। लड़किए दोस्त सब लड़किए यऽ? नहि। व्हाट्सअप चलबै छियै? नहि, किछो नहि। फेसबुक? अच्छा, फेसबुक नहि चलबै छियै अहाँ? नहि, कोइ बात नहि, कोइ बात। कहलहुँ तऽ हम पसन्द छी ने? हाँ। तऽ बियाहके लेल तैयार छियै? तब तऽ बढ़िया। आइए सबटा गप कऽ लेबै कि बियाहो के बाद गप करबै? आँय, उठू उठू दाय, उठू। बाबू। हाँ बौआ। बाबू, लड़की हमरा पसंद है। पसंद छौ ने? बजलही तऽ? हाँ, बाजे भूखे में बहुत टैलेंट छै। टैलेंटे तऽ चाही। पढ़लो छै। पढ़ल छै। बुझलहक? लिअ। नाम पाहुन। लिखेने छै, लेकिन बेटी के परीक्षा नहि देलकै अखन। जौन नहि देलक तऽ बियाह दिहे बाद में अपन। तऽ की लड़की पसंद यऽ? हाँ, हमरा पसंद यऽ, एकदम बढ़िया लागैया हमरा तऽ कहलहुँ कि लेन देन की करबै? लेन देन की करो, हमरा किछु नहि चाही। अहाँके किछु नहि नहि। चाही? नहि, हमरा किछु नहि चाही। चलू ठीक है, कनि हम ससुर जी से बात कऽ लै छियै। एने आबत, एने आबत ना। की हमरा मुँह बेटी के किया चुनिएले छथिन? मुँह किया आँय? चुनिया देखलखिन एते सुंदर घर दुआर है, लड़का कते सुंदर है। आँय, एते दिन खोजलखिन, एहन लड़का मिलल नहि मिलल। आ फ्री फंड में शादी हो रहल है, आ दोसर जगह जे करथिन रह तऽ 10-20 लाख रुपया लगतन रह, आ ओहि खातिर जमीन जत्था बेचथिन रह। ताहि दुआरे कहलियै एकरे से बियाह कऽ के। कनिया, एक मिनट। जमीन जत्था हम केकरा रखने छियै? बेटिए ला ना, कि हम जमीन जत्था बेटी के, हम धूमधाम से बेटी के शादी करब, मरबा ऊँच कऽ के शादी करब। हाँ, अहाँ की चाहै छियै? मुंह बंद कऽ के रहथिन, एक लवज ने मुंह से निकालथिन, बुझलखिन ना? जमीन जत्था बेचैया बड़ तेज, हम बड्ड बुड़बक। एकरे से बियाह करबै, बुझलखिन ना? आ लड़की एकदम सुखी रहतै। देखू कनिया, हम चाहै छी अपना बेटीके धूमधाम से, समाज 10 गो समाज आबै और देखै, कहै देखो मनसुखा बुढ़वा। कनि हमर हम सब जेबो करबै कनि एने सुनू ना। आबऽ ने, की कहलियै? हम सब जेबो करबै, हमरा सबके विदा कऽ दिअ ना। अच्छा अच्छा, कहली हाँ। कि से अहाँ तऽ लेन देन कुछ नहि करबै? नहि नहि, अहाँ जे उठा के हमहूँ दऽ ओहि देबै। लायक छै नहि छी लेन देन करे वाला, ताहि दुआरे कहली कि मंदिरे में शादी कऽ लै छियै। मंदिर में? में? हाँ। मंदिर में? कनिया, एम्हर ई तऽ और एम्हर आउ। उत्तम वाला बात बाजली अहाँ, मंदिरे में ठीक रहते। जल्दी हमरो कनिया। अब की कहै छथिन? अब की ई कहै छथिन? हमरा एगो बेटी है, आ ओहो बेटी के हम मंदिर में शादी हेतै? नहीं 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 नहीं, हमरा अंगना के मरबा ऊँच हैत, 10 गो आदमी देखत, सर समाज देखत। हम अपना बेटी के एना नहीं करब। नहीं नहीं, हम धूमधाम से बेटी के शादी करब। खबरदार, हमरा बेटी के साथ एना खिलवाड़ नहीं कर कमा के सकै धऽ छी। देलखिन हँ, कमा के धऽ देलखिन हँ। आँय, हमर चलै छी तऽ कहलहुँ कहिया के प्लान बनेलियै मंदिर में बियाह के? कल्ले खुना। काल्हि खुना? हाँ, कल्ले खुना अहाँ सब आउ मंदिर पर, आ हमहूँ लड़की लेके आबै छी, ओते बियाह दान कऽ देल जेतै। अच्छा, ठीक छै। ठीक छै, ठीक छै, हम चलै छी तऽ। ठीक है, ठीक है, ठीक है। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चला बाबू, चला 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 चला, जय हो, जय हो। जय हो। अहाँ की चुलबुल चुलबुल करै छी? चुलबुल चुलबुल की करै छी? आँय, चुलबुल चुलबुल करै। कनिया, कथिला हमरा बेटी के गला में घेघ बान्हि रहली हन? आँ? अरे, हम की सोचने छी, अहाँ की कहि रहली हन? अरे, शुक्र करथिन कि एहनो लड़का खोज देलियन बेटी ला, भिकमंगो नहि पूछतन रह, एहि लए धूमधाम से बियाह कर। भगवान बड़ी फुर्सत से अहाँके बनौले हेथिन। राम जी के इच्छा से कते जल्दी देखा सुनी भेलै, कते जल्दी बात विचार भेलै, आ वएह बात विचार होइते होइते आइ बियाहो सम्पन्न भऽ गेलै मंदिरमे। एगो बात पता यऽ अहाँके? अहाँके हमरा घरमे आबिते मातर दोसर आओर खुशी हमरा मिल गेल। दोसर खुशी ई छै कि हम बहुत दिन पहिले बैंकमे लोनके लेल अप्लाई केने छलहुँ, ओ लोनो पास भऽ गेलै, ओहो 21 लाखके। बुझलियै? हम जे गाँवे गाँवे दूध माथापर लऽ कऽ बेचै छलहुँ, बाजारमे बेचै छलहुँ, आब ओ दूध हमरा नहि बेचै पड़त, किएकि हम बहुत जल्दी अपना दरवाजा पर एगो डायरी खोलैवला छियै आ जतेक पूरा गाँवके जतेक दूध महिसान सब दूध दुहैत हेतै ओ दूध लऽ कऽ हमरा ओतऽ अयतै। हम बहुत जल्दी तरक्की करे लगबै, बहुत जल्दी। भगवानके एनाहिते कृपा बनल रहतै तऽ बहुत जल्दी हमरा दिन दुगुना राति चौगुना करथिन। हये बुमा वाली भौजी, आइ की बात छै ये? आइ हमरा गाँव में बुझाइ एलहुँ हँ। ओ कनि हम जल्दी में छियै ताहि दुआरे। कतऽ जाइ छी जल्दी में? आउ ने। अहीँके तहन जायब। सासुर में आयल छलियै, ग्रामीण बैंक नहि छै ओतऽ पाइ निकालै ला। बड्ड हमर स्थिति खराब भऽ गेलक हँ, बड्ड स्थिति खराब भऽ गेलक हँ। की कहै छी, हमर घरवाला के तते जोर मोन नहि खराब है से किछु समझ नहि की आबैया। भऽ गेल जे? बहुत सीरियस है। अहाँके मनसुखा काका नहि या हाँ, तेकरो बहुत जोर हालत खराब है। बुझियौ कि तेत कर्जा भऽ गेलक हँ, तेत कर्जा भऽ गेलक हँ, किछु समझ नहि आबै है। ई की बाजि रहलियै ने? ई सब केना भऽ गेल? की कहै छी दाइ, जहिया से ओ धोछी के बियाह कैली है तहिया से घर में सबके मोने खराब रहैया। आ केतनो कमाए है, केतनो खटाए है, तऽ घर में जेना बुझाए कि लक्ष्मी के वास नहीं है। होइ छै, बुरा कर्म के बुरा ही नतीजा होइ छै। जै ननद के अहाँ धोछी कुलक्षणी कहि रहलियै हन, लेकिन अहाँ घर के कुलक्षणी हैत, लेकिन ओ जै घर में एलै ओहि घर के लक्ष्मी बनि गेलै। जे ओकर दुल्हा गामे गामे माथ पर डोल में दूध लऽ कऽ बेचै छलै से आइ दूध के डायरी खोलि लेलकै। और एतबा नहि, 2 दिन पहिले 30 लाख के गाड़ी लेलकै। और ओकर तऽ दिन दुनिया भागे चमकि गेलै। दाइ, अहाँ ई की बाजि रहल छियै? ओकर दुल्हा डायरी खोललकै है आ गाड़ी लेलकै है? हमरा विश्वास नहि होइया दाइ, हमरा विश्वास नहि होइया। अरे नहीं विश्वास होइया तऽ हमरा घर के बगले में छै, चलू ना। हम हमरा भेंट नहि करवा दै विश्वास छी। होइया। नेंगरा टेंगरा से बियाह करा देलियै आ ओ एते बड़का लोक बनि गेलै। हाँ, चलू देखा दू, आउ। चलू, अहाँके ननदो से मिलवा देब। आ देखियौ देखियौ, पहिला कमाई के पैसा से हम ई गाड़ी लेलहुँ हन, केहन लागल? बहुत अच्छा गेल, देखे में लगे। अब बैसियौ बैसियौ अहाँ। देखलियै, आब विश्वास भेल? ई गाड़ी जे छै उनके छै। और एतबा नहि, ई बंगला जे देख रहलियै से सब अहींके ननद के ये। ई गाड़ी हुनके है? हाँ। आ ई बंगला हुनके है? हाँ। आइए हम तऽ सोचै छलियै कि हम अपन ननद के फटीचर से बियाह कऽ देबै, नेंगरा टेंगरा से बियाह कऽ देबै तऽ सारी जिंदगी दुख काटतै, लेकिन धोछिया धोछिया सुख करे लगलै। हमरा नहि विश्वास होइया, हमरा नहि विश्वास होइया दाइ। अहाँके विश्वास करऽ पड़त, विश्वास करऽ पड़त, कियाकि ई तकदीर के सब खेला बेला छै, सब तकदीर के खेला बेला छै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए, अखनो भी अपना समाज में एहन कुरीति चले छै, ननद भौजाई के लड़ाई, साउस पुतोह के लड़ाई, ई सब देखऽ के मिलैत रहैया। लेकिन ई कहानी से की शिक्षा मिलल अपने के जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब। ओना हम जे बताबऽ जा रहलहुँ हन दर्शक बंधु, सबसे पहिले तऽ केकरो भी हीन दृष्टि से नहीं देखबाक चाही, कियाकि के जानै छै कि कखन केकर किस्मत बदलि जेतै। जे लड़की के भौजाई ओकर हीन दृष्टि से देखलकै आ चाहलकै कि एक फटीचर एक भिखारी के साथ एकरा बियाह करा देबै और भरि जिंदगी दुख काटैत रहतै, ओहि लड़की के देखियौ किस्मत कि ओकरा घर में जाइते मातर, अपन सासुर में जाइते मातर लक्ष्मी बरसा देलकै और उएह कुलक्ष्मी लक्ष्मी बनि गेलै। ताहि दुआरे केकरो भी कखनो मजाक नहि उड़ेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल जे यऽ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब करब और हमर सबके जे फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा फॉलो करब और इएह तरह के ज्ञानवर्धक मोटिवेशनल कहानी, इंटरटेनमेंट कहानी, हंसी मजाक वाला कॉमेडी सब लऽ कऽ अहाँ सबके बीच में अबैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।